चाची, खाना पीना नहीं बनलै या? हमरा जे है भोरे से बड़ा जोर दर्द होय, हम तऽ उठि कऽ जाओ नहि सकै छी, कतौ चलो फिर नहि पाबै छी। ओ चलो फिर नहीं पाबै छियै गई मैं गई। अहाँ के बाबू के सुनलियै से कुत्ता कहाँ ना काटि लेल ह। अहाँ के की भऽ गेल? डाँर में दर्द होइया, गिर गेली कल पर। लोग सब कहलकै या भैया जे बाहर से अबै हा से कोन कहाँ छौरी के लऽ के अबै हा। दाइ गे दाइ, गे हमरा सौतिन लऽ के आबि रहल है हमर घर वाला गे। भौजी एना छलियै, सीधा एना भऽ गेलियै। बाबू के कहने छलियै सब गोटे मिल कऽ आ अपना सब दरभंगा राज में जायब घूमै ले, आ ओतै हम मटर पनीर चिकन चिल्ली सब कुछ खेबै, बड़ा नीक लगतै। लेकिन कोई बात नहीं, अहाँ नहीं जेबै तऽ माथा के दर्द आराम है। अरे घरे के काज में जे तीनू को एना बहाना करबै तऽ केना घर चलतै? तोरी बहिनी घर में बैसल रहैया आ खाना दुआरे सब बहाना मारैया। जहिया से एहि घर में बियाह शादी कऽ के एली तहिया से कहियो ने सुख पेली। कहली दू गो दियादनी एते खाना पीना बनायत हम सुख करब नहीं। गे माँ के माँ, ये चूल्हो ने पजरल केहन बुझा। आइए मजली या छोटकी। की भेल? आइए अहाँ सबके काम काज करे के अहाँ सबके मन नहीं होय है ये? आँय? आइए खाना पीना बनेबै, चूल्हा चौका बंद भेल है, बुढ़वा एते खेला। आँय? तो बना दियो ना, बुढ़वा एते खेला तो हम ही बना दू सब दिन। नहीं देखे छी अपन साड़ी फोल्ड कर छी हम। आँय? जी कनिको लाज शरम होय है अहाँ सबके, कनिको विचार होय है? आँय? कि बड़ दियादनी जाय हम खटी आय, अहाँ सब बैठ के महारानी जाके खाओ। आँय? एक अहाँ सब बड़का घर के बेटी छियै ना, हम तऽ भिखमंगा घर के बेटी छियै, ताहि दुआरे अहाँ सब जे है का पड़ल रहू बिछाना पर आ बना बना के देव खाल अहाँ सब खायब। हिनका किया मिर्गी उठै छन? हिनका बना के देवे के छन देथिन, आ नहीं बनावे के छन त इहो जाके सुति रहथिन। हमरा सब पर रोआब नहीं झाड़थिन। कोनो हम सब गरीब पर खानदान के नहीं छी जे चौका बर्तन सबके क के देबै। वैसियो हम सब ठीक है, चौका बर्तन क के नहीं देबै ना त हमहूँ आइ से खाना पीना नहीं बनायब। अहाँ सब अरे सुतल खाना रहै छी के ना। किया धमकी दै छथिन? अखन ऑनलाइन करबै आ मटर पनीर मीट मुर्गा बना के खा लेबै, की बुझलखिन? हाँ, अहाँ के से विदेश कमाई है ना त मटर पनीर आ मुर्गा आन के खा लेबै। आँय? लेकिन और आदमी बुढ़वा नहीं खेतै? आँय? त बुढ़वा बुढ़वा के के अहाँ ठेका बना हमही के सब दियौ। लेने छियै। जब बुढ़वा नहीं खैतै एते चिंता लागै छन त बुढ़वा के बना के दऽ देत। नहीं ना, 300 दिन बना के अहाँ सबके दऽ दै छी खाय ला ना, तें दुआरे अहाँ सबके मन चढ़ बढ़ गेल हन। लेकिन कोई बात नहीं, नहीं अहाँ सब बनेबै ना तऽ हमहूँ नहीं बनायब, हमहूँ जाइ छी छोड़ि हम दै छी। सुतल, हमरा ऊँघी लागल यऽ। बनैयम ना, एक दिन जहाँ काम कर ले छी घर में तब छनमन छनमन कर ले छी, वैसे कि 300 दिन हम काम कर लिए। आ हम जे जहिया से बियाह क कलिए त दुनू के दुनू टांग पसार के सुतल रहे छी, हम जे कर छी भरि दिन काम से नहीं होई। आ ई अपना पानि ला के धऽ देलिए, बड़का पहाड़ ढाइ देलिए। हाँ, से त खूब हाँ। देखै छी, खूब देखै छी कि अहाँ भरि दिन जे है ना कामे काज में बिजी रहै छियै। हम सब कोनो करै छियै? हम तऽ नहि करै छियै, हम तऽ यार भरि दिन बैठल रहै छियै। जानिए अखन तक नहि चूल्हा चौका पजरलन, भरि गाँव में खाना पीना बनि गेल होतै। बुढ़बा जे एतै तऽ बुढ़बा हमरा गंजन करतै कि बड़की बड़की बड़की, बुढ़बा के तऽ बड़कीए सूझै है। तो सब दिन बना के खेले त आइयो बना के खिया दियो, हमरा सबसे खाना पीना नहीं बने वाला है, जकरा बनावे के से अपन बनाथी। जो धोछी जो तू चलबे दुनू डायरे डायरे तो हमहूँ आ पत्ते पत्ते चलबो, कियाकि बहुत दिन हम बर्दाश्त के लिए रहले बुढ़बा के बात ना, त बुढ़बो आइ रहते भूखले, हमहूँ जे छै कोनो बहाना मार के अंठिया पंठिया के सुति रहेला। धोछिया निर्झमिया कहीं के हमरा बिना मतलब के गैर पड़े हैं, तोरा बहाना करे आबे तो हमरो 100 बहाना करे आबे। बुढ़वा जखन खाना मांगेला अयतै तखन हमहूँ बुझि लेबै हमरा की करे के बुढ़वा के सामने में। धो छी से तू सब बहाना करबी तो हम की खाना बना के देबो, हम खाए ला पेट में ने कछ भी धरा देबो, कथी बुझि लेलिए? बोलो हम नहीं बनाएब, हम नहीं बनाएब, हम बना के कादू धो छी सबके देबे एक छिपा के खाए ला। जाय दही सब बहाना कऽ के सुति रहली तऽ हमहूँ जाइ छी बहाना कऽ के सुति रहे। बात रहि गेलै बुढ़बा के, बुढ़बा जेतै तऽ सब पर बोलतै तऽ हमरो पर बोलतै, आ सब बहाना लगेतै तऽ हमहूँ बहाना लगा देबै। हम कोनो केकरो से कम छियै की? हमहूँ छोटकी छियै, सबसे अलगे मिरचाइ छी। गहूम तऽ जमा कऽ देने छलियै आ थ्रेसर वाला के कहलियै से अभी तक नहि आयल हन। एहिसँ पहिले नाश्ता कऽ लै छी, देखै छी, आ तब फेर जेबै ओकरा लग कहै लए। कनिया ये, ये बड़की कनिया, देखो कोई नहीं बाजि रहल यऽ। ये मजली कन्या देखो एगो सुतल छै सरिया के उठबऽ पड़तौ कन्या ये ये की भेलन सुतनाइए हेतै तऽ की करियन तबियत खराब है तऽ सुतू नहि तऽ कहाँ जाउ सबके तबियते खराब छै छोटकियो के तबियते खराब छै आ मझलियो के जाकऽ पूछथिन गा ने तऽ नाश्ता सब बनलै नाश्ता के बनेतन 300 दिन हमही बना कऽ दियन आँय सबके ख्याल हमही बना बना के दी हमरा पेट में दर्द होइ है आ दर्द से हमरा बर्दाश्त नहि होइए ताहि दुआरे हम पड़ल छी जौन बोन सब खेत में लागल छै अहाँ सब नींद गाबै छियै तऽ आँय जौन बन लागल हन तऽ 300 दिन जब से जब बियाह शादी कऽ के एलियन तब से तऽ हमही सबटा घर के काम काज सम्हारे छियन दू दू गो के कथी ला लेलखिन एहि घर में आराइश करे ला। समझेबै ने ओकरा हँ नहि समझेबै तऽ बाबूजी 300 दिन हम समझैया आ हमरे से लड़े लगै छै ये। हमरा पेट में दर्द होइया ताहि चलते हम खाना पीना नहीं बनेलियन हन पेट में दर्द होइया तऽ चौक पर जाके दवाइ लऽ लीथ ने देखा लीथ ने कि एतऽ सुतल छी हमरा जाने होइया नहीं तऽ जाके नहीं लऽ लीतियै जेबै कखनो लऽ लेबै तब तक आराम दर्द होइया अखन आ जेबै कखनो लऽ लेबै की हाँ तऽ की करू हमरा बर्दाश्त बाप नहीं रे होइया बाप। चलि फिर नहीं अखुनका होइया आदमी सब बहाना मारि मारि के हमरा के सुतल जकरा पेट में दर्द रहतै से अन्ना रहतै चैन से धकिया के सुतल मजली ये मजली देखो बजबो न करै छै सरिया के किल्ली लगा के घर में छै गुप्ती बांधने गे माय गे गे दैया गे दैया अरे तुरी के? डर से जेना बुझा उठि नहि होइ है कथी कहै छथिन नाश्ता सब नहि बनेलियै बाबूजी गेल छलियै नाश्ते पानी बनाबे ला कल पर पानि भरे ला तेहन के नहि गिरली कि ढार में चोट लागल है हमरा बैठल नहि होइए अगर कहथिन तऽ जाइ छै बनाबे ला की करियै नहि नहि की करियै? जाउ आरामे करो तऽ दवाइ सब देखेलियै नहि पाइ नहि है पैसा दऽ देथिन 1000 रुपया जाइ छै डॉक्टर से देखा लेबै आ अथियो करबा लेबै सिटी स्कैन करबा लेबै बेमारी धऽ लेने जे सी टी स्कैन करेतै धोछी कते बहाना मारे है धोछी एको बेर तऽ घरसँ निकलि कऽ कल पर गेलै हन नहि आ कहाँ दिन एकरा डाँड़ टूटि गेलै धोछी हम तऽ कहै छियौ धऽ लितौ तोरा से बढ़िआँ पाइ कौड़ी नहि यऽ तऽ चौक पर जाउ आ फुलचनमा के कहि देबै हमर नाम दवाइ दऽ देत अहाँके। ठीक छै बाबूजी कनी हल्का आराम कऽ लै छै ताहिके बाद डॉक्टर से देखा हँ ई ने सब भूलि जाय माय गे अहूँके होइए बेसी कहलियनि एक बेर से नहि बुझलखिन आँय ठीक छै अहूँ जाके लऽ लेब अपन चौक पर अहाँके सुतलासँ नहि हैत अथी आओर अथी कथी छोटकी ये ये छोटकी कथी कहै छथिन बाबूजी की होइए बाबूजी की कहियन एते जोर से माथा में टन उठलै हँ से हमरा होश नहि होइया जे बैठू तोरी की गेमे गेमे एहि सब दुआरे नाश्तो नहि बनेलियै नहि बाबूजी आँखि से तऽ सुझेबे नहि करै जे ताकू आ नाश्ता केना बनाबै चूल्ही तर हाथ गोर नहि पाकि जेतै तऽ भुखले रहबै कथी कहै छथिन तऽ बड़की दीदी के नहि कहलखिन बनाबै ला तऽ अपनो कहलियै तऽ कहै छै हमरा दर्द होइए तऽ जाके देखेलियै चौक बड़की पर दीदी के दर्द होइ है हँ गेदाय गेदाय हमरा तऽ बुझा माथा फाड़ने जाइया बाप रे बाप हमरा तीनू पुतोह के की भऽ गेलै से नहि कहे कहलन बाबूजी कनका दबाई ले ले आबथ ना हमरा तऽ होश सबके नहि होइया। हमही आनि के दू अन्ना दबाई ले जाके देखा लेब तब देत आ केना जाब चला नहीं होइया होश नहीं होइया देह में ऊपर से हमरा बीपी लो हो गेल है आब नहीं चले के मन करैया गेदाय तब गेदाय रहू छटपटाइत रहू तूरी बहिनी के नजर लगा दक हमरा घर पर आ से नहि कहे तीनू पुतोह के भाई के तबियत खराब भऽ गेलै हन एम्हर ई छटपटाइ छै एम्हर ई छटपटाइ छै हमरा कोनो बाबा लग जाय पड़त आ तब हमरा कहलक ओ बाबा कोनो चीज बतेलक आ तब ने हम पाँती पाती ओहि आदमीके मारलू तऽ फेन कथी लए ठीक भऽ जायत ने तऽ खेत पथार पर आयब जौन सब लागल छै कनि अच्छा ठीक हम जा रहल छी बजर खसुआ बुढ़बा मझली पुतोह पर कते माया है जबकि खाना पीना बना कऽ दै नहि है धोछी आ ताहि पर कहलखिन बाबूजी हमरा डाँड़मे दर्द होइ है तऽ चौक पर जा ने 1000 रुपैआ मंगलखिन तऽ ओहो दै लए तैयार है आँय एको बेर हमरा दिया पुछलकै आ कहलकै लऽ आयब अहाँ जाकऽ बजर नहि खसा देब जे हम खाना बना कऽ खाय लए देबन आबऽ ने हम खेत पर कहाँ दुन जाइ छी हम भरि दिन अहिना पड़ल रहली तऽ फेर हमर नाम ने दरभंगा वाली हाँ गे धोछिया तू हमरा देख के एनाही जरत रहबे। तोरा की हम बुढ़बा के नजर आबै छियौ? बुढ़बा के तू खाना पीना नहीं बना के देबी आ हम बुढ़ौरा के पेट में कछरोग मन रोग कर देबो। हमहूँ डरामा केलिए आ ओनाही बुढ़बा से पाइ तानि के आ ऐसन पैसन के सामान सब लेबै। हमहूँ जाइ छियै घर में सुति रहै ला। बड़ा ही जोर से भूख लागल है, जाइ छी खेबे घरे पे। बाबू कहाँ जाइ छौ? खेत पर जाइ छी। खाना खेलह? कथी सब बनेने भौजी? खाना की बनेतो, सब बहाना मारै छौ। बड़की कहै छौ हमरा पेट में दर्द होइए, मझली कहै छौ हम कल पर गिर गेलहुँ डाँड़ दुखाइए, आ छोटकी कहै छौ हमरा माथा टनकैए। भोर में जब हम कोचिंग पढ़ऽ गेली तऽ सबके सब नीक छलै हँ, आ तुरन्ते में मनो खराब भऽ गेलै, तुरन्ते में सबके बीमारी भऽ गेलै। उहुं। सारा बात हम बुझै छी, सारा बात बुझै छी। ई सब बहाना करि रहल है, नहि बहाना कर, सबके खाना बनबऽ के डर से बहाना तैयार है। बाबू ई सब तोहर तीनू पुतोह जे निकम्मी ह न, हाँ। सब एक नंबर के ड्रामे बाजक, पता नहीं कौन ड्रामा सब उठ के आयल ह, सब बहाना करे तोरा पढ़ा रहल, तोरा जे जे कहे से पर विश्वास कर रहल। हम तऽ सएह ने बुझबै, तऽ हम देखै छी हरदम से कह। हाँ तो तोरा देखे के छ ना, तो बस 2 मिनट रुक आ देख तू एकरा तीनू के पर्दाफाश हम 2 मिनट में केना करे छी। तू ओतऽ छुप के देख, हम देख केना की की करे छियै। आ भौजी खाना पीना नहीं बनलै या? आँय? हमरा पेट दुखाइ छलै तें दुआरे खाना नहीं बनेलियै। पेट दुखाइ छलै? हाँ। हाँ। आ कथी भऽ गेल पेट में से? पता नहीं की राति भऽ में गेल। बेसी खा लेने होबे ना ताहि दुआरे। अब पता नहीं कथी कहाँ किछो राति खेलियै। हमरा जे है भोरे से बड़ा जोर दर्द होइए, हम तऽ उठि कऽ जाओ नहीं सकै छी, कतौ चलियो फिर नहीं पाबै छी। ओ चले फिर नहीं पाबै छियै? गई मैं गई अहाँ के बाबू के सुनलियै से कुत्ता कहाँ ना काटि लेल ह। हाँ, कुत्ता काटि लेल ह बाबू के? हाँ, कहाँ ना अस्पताल में भर्ती है। किधर किधर? हाँ। जा बाबू पेट में का दर्द काय भऽ गेलै भौजी के? अरे तोरी के बाबू के नाम में तुरंते ठीक भऽ गेला के, आ खाना बनबै में नहि भेल छला ठीक। हैं? बाप रे। कहाँ गेलै बहाना? आँय? देखी तऽ बुझ ई केना कई धोछी जे छै बात के उगलवा लेलकै। एकर तऽ पर्दाफाश भेलै। अब मझली भौजी कहाँ गेलै? रुका, आ, मझली भौजी, ये मझली भौजी की भेल दाइ? अहाँके की भऽ गेल? डाँर में दर्द होइए, गिर गेली कल पर, चलले होय है। डाँर में दर्द होय है? हाँ, बिल्कुल नहीं खार होय। गई माय, खार होय गई जाय है। माय। आ हे पता ये लोग सब कहलकै ये भैया जे बाहर से अबै है से कोन कहाँ छौरी के लऽ के अबै है? छौरी के लऽ के आबै है? ई मरकी वाला हमरा रहते हुए छौरी राखि लेलकै के भैया के दैया। अरे तोरी के। ये हम विधवा भऽ एहि गेलियै नामे गे। में बहि के, एहि नामे में बहि के ठीक भऽ गेलै सब चीज। गे दाइ, गे दाइ, गे हमरा सौतिन लऽ के आबि रहल है हमर घर वाला गे। भौजी एना छलियै सीधा एना भऽ गेलियै। डाँर में दर्द नहि होइए? गे दैया, गे दैया, डाँर बड़ दुखाइए दाइ। बहाना नहीं होते बतिया, हमरा सारा बात पता है। ई मोट मलंग शरीर हाथे में जे घून धलत काज करला सा सारा बात हमरा पता है, बुझलियै? हाँ हमरा बुझे अबे है। हमरा बहाना मारै छलियै, हम डाँर गिर गेल कल पर। दाइ गे दाइ, हैं? बुढ़बा के सब चीज पता लागि गेल। बाप रे बाप, एहन ने हम देखलहुँ पुतौआ सबके। चुप, तो अखन छोटकी बाकी है, देखला है ना? सहिए में तू कहले दाइ। देखला है? अब छोटकी कहाँ गेलै? तू तो उगलबा ललही, बजा ललही। छोटकी भौजी, छोटकी भौजी, छोटकी भौजी दाइ। की भऽ गेल? बाप रे बाप, से नहीं देखाइया, आ माथा में टन्नक उठि गेल है, बड़ा जोर दर्द होइया। टन्नक उठि गेल है? दाइये कते दवाई आनि दियै? दवाई गे माँ। बुझ गे दैया। गे माय, गे माय। बाप रे। अहाँ के माथा में टन्नक है, एकर मतलब अहाँ नहीं जेबै नै? नहीं। अच्छा। कतौ नहीं जेबै, हमरा तऽ हाथ से तखेबे नहि करे, तऽ जेबै केना के दाइ के दाइ? हाँ, तो बात ई छलै कि हम सोचने छलियै कि आइ तऽ हाँ, हमरा स्कूल नहीं जाय के छै, तो बाबू के कहने छलियै सब गोटे मिल कऽ आ अपना सब दरभंगा राज में जायब घूमै ले, आ ओतै हम मटर पनीर चिकन चिल्ली सब कुछ खेबै, बड़ा नीक लगतै। लेकिन कोई बात नहीं, अहाँ नहीं जेबै तऽ। माथा के दर्द आराम है, आराम है। हाँ, अरे तुरी के घूमै नामे में गेल तुरंते ठीक भऽ गेलै। ये दाइ हम तऽ जाबै जाबै ये। ये कनिया ठीक भऽ गेल, माथा में दर्द होइ। हाँ हाँ, हमरा सिखबै छी। ई पट्टी न अहाँ बाबू के पढ़ा सकै छियै, हमरा नहि। ओ। अहाँ से ज्यादा हमरा बुझे अबै है। अपन ड्रामा बंद करू, खेलकरी भौजाइ कही के। गे दाइ, गे दाइ, हमर ननद तऽ सब बात हमरा पेट में सब गलबा लेलकै। ये ई ई त देखियो ई फोफी त सब बात पेट में से गुलबा लेलकै अपना। अहाँ किया कहि देलियै, कहि देलियै किया? हमरा तऽ नहि बुझल छल अखन, तेना हमरा मुँह से उगलबा लेलकै। ओहो, हमर जे नाम कहै छै से अहाँ दुनू कथी केलियै? अहाँ तऽ बहाना करै छियै तऽ अहाँ कहि देलियै। आ, कोई बात नहीं, अहाँ सबके बहाना ना करे के या, खाना नहीं ना बनबे के या, घर के काम काज नहीं ना करे के या, तो कोनो बात नहीं छै, कोनो बात नहीं छै। तीनू के तीनू अपन अपन बैग बोरिया बिस्तर ल लिया, अपना अपना नैहर चल जाओ। ब- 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 कहाँ जेबै, कहाँ? नैहर जेबै अहाँ के, नैहर में अहाँ के माय बाप- दाई, हमरा सबके नैहर नहि भेजू। नहीं नहीं, अहाँ के नैहर तऽ बड़ा मातबर यऽ न, तऽ बैठा के जाइ छी कि नहि जाइ छै? ऐसे निकलू घर से, निकलू तीनू। कोइ नहि रहै छै घर में। निकलू, नहि, नहि। एहन बहाना बना। बाबू, बाबूजी। कथी हमरा करै छी? बाबूजी, देबो जाबे जे हम नैहर जेबै तऽ कोन लगला में महिला सब अगला के केना नहि निकालब? एते ठूठ बाजै छै काहे? हैं? बाबूजी, गलती भऽ गेल। काम चोर सब। आइए, अहाँ सबके कहे खेत में काज करे जाइला, कोदारि पारा कहैया, हर जोता कहैया, धान काटे कहैया, गहूम काटे कहैया, नहीं ना? आ घरे के काज में जे तीनू को एना बहाना करबै तऽ केना घर चलतै? तोरी बहिनी घर में बैसल रहैया आ खाना दुआरे सब बहाना मारैया, इएह दिमाग यऽ। तो बाबूजी, हम ही सब दिन बनैया, ई सब जाके सुति रहै है। नहि, अहाँ नहि सुतै छियै, हमरा पर इंजाम लगा। आइ के दिन एकक दिन सब तीनू बनायब। हाँ, सबसे बढ़िया आँय, अगर तीनू मिलके नहीं काज कर सकै छी तऽ एक एक दिन के पार लगा लिअ। हाँ। एक दिन बड़की भौजी, एक दिन मझली, एक दिन छोटकी। हाँ, बनेबै दाइ, बनेबै। हाँ, बनेबै। पक्का ना? पक्का ना? हाँ, तऽ फिलहाल अखन जाकऽ तीनू मिलके दालि भात तरकारी सबटा बनाउ। मुँह की ताकै छी? तीनू मिल के खाना बनाउ पहिले। हाँ, मुँह ताकै छियै। कहू तऽ। देखलियै दर्शक बंधु, काम के डर से कोई कहत हमरा दर्द होइए, कोई कल पर गिर गेल, कोई माथा दुखाइए। ई सब हेबाक चाही। आँय, जते लोक देह के चंचल राखै छै तते लोक अथी रहै छै, आ से महिला सब बहाना मारि लै छै। जे हमर पुतहु गलती केलक हन से अहाँ सबके कखनो नहि करबाक चाही।